देख रे। नहि देखै के छियै है रौ? गाड़ी में रौ? अरे छौड़िया छै रौ। कथी करे हे रौ? आ रोड रोड से साइड भगा बैठबी तऽ खड़ा हेबी तऽ नहि हेतौ, मुड़ियो में चोट लेगा। दिखाई नहीं देते क्या? तू रहती हटल तऽ हमरा तोरा देह में चोट लग दिया। तू रास्ते से जा ना। देखै छी रौ उल्टे। कथी करे हे जरूरी? कथी करै छियो ये? हम कुछ भी करे। कह ना गे, कथी करै छी वो तऽ? दिखाई नहीं दे रहा है, मोबाइल चला रहे खड़े होके। ओ तऽ देखै छियो मोबाइल में, कथी देखै छी, की कहाँ की कहाँ, खाली मोबाइले देखै छियै तऽ। तो और क्या देखे? मोबाइल नहीं देखे तो। चल ना रू। हाँ गे, रजललवा के बेटी छियै? हाँ। कतऽ रहै छी गे? बाहर। बाहर कतऽ? दिल्ली में। दिल्ली? और वो दिल्ली ने रहे रौ। अरे दिल्ली में झेली भी कहै छै, वही दिल्ली कहै छै रौ। हाँ रौ, इएह रहो रौ। अरे बाप रे बाप, घेने जे रहियो से दांत में दांत रहो, सटि गेल रौ। अरे ई लताम ककर है रौ? चल ना तोड़े छी, ककरो छी तऽ एकर मतलब छै। ककर है गाय मेरा लताम? है लताम का पेड़। तोर हो तो एके गो तोड़ दे, एके गो तोड़ दू लताम। नहीं नहीं, मेरे पापा जी मारेगा। ओकरा पोलहबा पड़तै नीक सँ, बुझले? हम ताले जाइ छियौ गाछ पर, बुझलिए? ताले एकरा तू पटिया। हटि के बाज ने, मुँह में से महक आबै छौ। ताले तू ओकरा से बात कर, हम चढ़ै छियौ। नहीं नहीं, रुक ना, नहीं जाहे ना, ना अब हिन छिना जेतौ। हाँ, एके गो लताम की लेबै? ना। हाँ, एके टा। बड़ आत्मा खाया जरल है हमर लताम खाय ला। और हमर पापा जी के डांटे तो। जाबे एते अहाँके पापा ताबे तऽ हम भागि जेबै फुरक फुरक। ताले हम जाइ छियौ। हम हो अभी आओ। या ना तू। बड़ पागल छी रौ। ज्यादा मत तुरना, दोनों आदमी एक एक करके तुरना। एके गो। पहिले हाँ, तू एक एक चढ़ तुरना। पिछड़े गाछ रौ। कट कट कट। हरो धकल ना रौ। अरे चढ़ ना रौ। हरो एकटा बात बुझली रौ? कथी रौ? कते बही जो कते भारी छी रौ। ई छौड़ी कते छुछुनर छेलै रौ। बही जो तोर देखै में बड़ छुछुनर छेलै, हमरा तऽ मन डोलि गेल। आब हमहूँ चढ़ै छियौ। घीच ना रौ। आइ रे सार, तऽ तू कला चढ़ै छी रौ? हमहूँ चढ़बै तब ने तोड़बौ। हम तऽ चढ़ले छियै। तऽ तू ही तोड़, हम नीचा से बीच से रखतै के नीचा में? गिरा जल्दी जल्दी। माल वाला लतामो नहीं कटू। गिरा ना रौ। अरे रुक ना रे, कनी ठर ठेकान पहले लगबा दे रौ। सारी पेटे बादो में खेते, पहले हमरा खा दे भटक भटक। ओ सार ऊपरे नहीं खाइ छी रौ। नहीं खाइ छियै, तोड़ै छियै। जल्दी गिरा। गिराओ। अरे सार चिड़ै के बच्चा छी रौ। कौआ खोज देने छै रौ। ऐ नहीं खेबौ, दोसर गिरा। कौआ खोदला नहीं खेबे। ए देखैत रहे ओन्हरो ओन्हरो। नहीं अबै। कहै छी माल बकरी सब खोलि देलियै आ धिया पुता के कहलियै जे देखैत रही है। आ एतऽ लताम है, अथी हमर भैंस देखली ग? नहीं देखलियै। आ बकरी और है उम्हर चरैत। चरै छै। हमे चरै है बकरी गै। आय कैला ना भजै छै, भज न गई। हाँ चरै हाँ। सएह तऽ कनि रोमैत रही है, आबै छी हम। अरे थोड़ी में रे रे के सब काका चला? हौ, कतऽ छला काका? रे काका के सार, तू कथी करै छी एहिठाम आरो? तोरा बेटी से पूछे कहलकै तोड़ि ले लताम। हमर बेटी कतौ तोरा तोड़ि ले ले, हमरा सोमवारी में बेचे के छल लाले लाल हम लताम छले गे। रे के छी एहि पर चढ़ल रौ? नहीं उतर त नहीं छौड़ा। एके गो तोड़ लिया काका हौ। के छिया रौ? उतर त रे। ए के छिया हौ? के छिया? महन तो उतरा कि हम मारैत मारैत में हम सौसरी मारे नहीं दे देबा खुज जेबो। के कहल को चढ़ै ले रे? बिना पुछले चढ़ै छियो। बिना पुछले के नाती बनै कहता एकोटा लताम रह देलै एहिठमा देखत हे। तू सब देखै छी का कहले के नहि तू एको बेर? हाँ हे उतर। पापा जी। उतरबे कि नहि उतरबे? उतर ना तू अपना। हे गई, तोरा कहने छलियौ लताम दिशा देखैत रही है, सबटा लताम हो पाकल सोमवारी में लऽ जेबै। तो हम पहले बोले हैं मत तोड़ो, तो एके उसके गो बाद तोड़ने बहुत छलियै, बोले लल्ला तो हम बोले काका। एके गो तोड़ना। हे, ये क्या जानती है, ये तो दिल्ली में पढ़ रही है। दिल्ली में पढ़ै छी तऽ कथी इंग्लिश में पढ़ै छौ? रे सौंसरी, पढ़ाई लिखाई दिल्ली में कर रही है मेरी बेटी। हम एके गो तोड़ने के लिए बोले थे ना। रौ बाप का बेटी के संगे संगे बापो इंग्लिश बोले लगले रौ। अरे इंग्लिश बोल रहा हूँ कि हिंदी बोल रहा हूँ रे? ये हिंदी बोल रही है तो उसके साथ नहीं बोलूंगा तो कैसे होगा बता तू। साले गाछ पर बैठ बैठ के का मारे ने हम कुछ जेबो देबो। रे उतर रे। उतरो, छोड़ा उतरो, रो। नीचे उतरो। रे उतर ना रो। उतरो उतरो। दुकान मार जाओ। केला चढ़ लिया ओहि पर? अपने मन से कोना चढ़ लिया। केकरा मन से ना चढ़ रे? मोटर खाता मारे जेबो। मारे ले के कहल को चढ़ ले पर? नहीं मारा काका यार। देखै छी रौ। नहीं मारा यार। नहीं मान हो त तू तू कथी करै छला ग? तू ओकरा कथी करै छला ग? एके गो तोड़ लिया काका। सबटा लताम तोड़ के तोरा ऊपरे ने फोकट में आवे है, फोकट में लताम आवे रे। एके गो तोड़ लिया काका। एके गो तोड़ल ये सबटा लताम तोड़ के एकदम से इकट्ठा कर देले, एकोटा रह देला रे। तोरा कतौ ने सुझलो लताम के गाछ बड छलै ग लोक के। बाप रे बाप रे, आरो तोरी आरो देव रक्षा कर। बेटा छल गई दांत काटा अचक लाल उलरा नाम छै छोड़ा के, की नाम छै अचका। आरो ये हम दांत कटने गड़ा डरा सोझे यही टाम। क्या हुआ पापा? क्या हुआ, एक दो लड़का चढ़ा हुआ था लताम पे, पेड़ पे। तुमको कह के गया था कि एक भी को पेड़ पर नहीं चढ़ने देना, और तुम नीचा में देख रही थी। तो हमको बोला एक एक तोड़ेंगे ना। एक ये क्या, सौंसे गांव का एक आदमी आ जाएगा, एक एक तोड़ेगा तो समाप्त हो जाएगा। हमको क्या पता गांव का लोग इतना खराब इतना होते हैं। ही नहीं, लताम भी खा लिया तोड़ के, देखो इतना कस के दांत काट लिया, जो बुझा रहा है खून निकाल दिया। चलिए घर चलिए। घर चलेंगे, वो छोकरा को पकड़ेंगे, बड़ी मार मारेंगे, 10 आदमी को बैठाएंगे हम, जुर्माना लेंगे। देखो तो कितना कस के दांत कटा, साला गया किधर दिखाई देता नहीं है, नहीं तो बहुत मार मारते हम उसको। जाओ तुम घर पे जाओ, मैं यहीं पर आता हूँ। तुम जब बैठती हो इस जगह तो ये लोग चुपके से चढ़ जाता है, कहता है एक तोड़ेंगे एक तोड़ेंगे, तुम एक एक के देते हो तोड़ तोड़ के। ठीक है, जा रहे हैं हम घर। जाओ खाना लेकर के आना, यहीं हम बैठते हैं, जाओ। ठीक है। सार के बट मार मारती है ये, कहू तो कते कस के दांत कटलो जे होइया अखन तरीक फाड़ने, सार पकड़ा ने जाओ बट मार मार भैया। आई मुता दबाई पकड़ा लियै त हम, आई लताम एला बैठे छी, आबो ये आबो, ई सौंसरी लताम खेनाइ हम निकालि दै छी। अरे सौंसरी बीज, ई बीज वाला हाइब्रिड वाला लताम रोपने छियै, कहलियै सोमवारी में बेचबै, चढ़ि चढ़ि के चलि लुचबा सब है, लुचबा सब सार सबके घर में जेना लूती उड़ियायल रहै, लूती उड़ियायल रहै, खाली लताम पर दौड़ै छै। आइ हम तोरा बतबै छियौ, रुकि जो पहिने। घर में जे लूती उड़ियायल हो, नहि खाइ लए भेटो हो, दौड़ल अबै छै ललबा के लताम पर, आइ मुता देबौ, रुक तू पहिले। की पुरै की कहै छी, पकड़ा जीते तऽ आइ आरो तोरी में कतेक पेचियल, एक आदमी पकड़ल एम्हर से एक आदमी एम्हर से, खट दऽ दाँते काटि लेलकै। बुझियौ दत कता खानदान के छलै के की छलै। अरे बाप रे बाप। ओ लताम तोड़ा दा ना। आय ओ लताम तोड़ा दा। लताम तोड़ा दै छियौ, लताम सार कहीं के नहीं तन एगो एलो लताम तोड़ के खाइयो लेलको आ दांत काटि के भागि गेलो। आ तू एले गो पूछै ले हमरा सौंसरी कहीं के, मारैत मारैत ने हम चमड़ा भगले कत ठड़ा ने हो तू। सबटा आबैया सार, सबटा भागि गेलै, चप्पल छोड़ि देलकै, साल भरि तऽ वएह पेन्हबै। आबो ने सार एकोटा चप्पल ले आबो, साल भरि इएह चप्पल पेहनबै 2 साल एकोटा के चप्पल नहि मिलै वाला छै एकोटा के नहि। आब ठेंगा लऽ कऽ बैठल है रजललबा खून कऽ देबै हम। चप्पले पेहनब घूस में।